जय मिथिला टिंकू झा एखन अहाँके किसानी देखबै छी बोरिंगसँ दमकलसँ पानि किसान मजदूर आओर किसानी अन्नदाता किसान देखियौ इमहर सूखल छै देखियौ धानके खेती धानके बिया की बौआ की हाँ। नाम गणेश कुमार। गणेश कुमार। देखियौ गणेश कुमार धान रोपनी कऽ रहल अछि। हाथ बड़ा तेज चलै छै बौआ। हँ, की करबै? आँय? चलऽ पड़ै छै। सब बोरिंग सब पटा पटा कऽ रोपि रहल छथि। नहि मेघ लागल अइ, देख लियौ। मेघ लेकिन बरसि रहल छै। लेकिन बारिश भगवान नहि दऽ रहल छथिन। देखियौ कते देरमे खतम कऽ देबही बौआ? बड से 10-15 मिनट में। आँय? 10-15 मिनट। मिथिलामे धानके खेतीके बहुत पैघ महत्व अछि, नहि? हँ, बहुत पैघ महत्व छै। बिया घटि गेलै, बिया लऽ लै छी कनि। आँय? ई बिया छै। बिया? हँ। खेत सब उखाड़ि कऽ अनने छै? हँ, खेत मे उखाड़ि रहल छै हौआ। हौआ। धान रोपनी होइ छै? हँ हँ, धान रोपनी होइ छै। कते देरमे रोपि रापि देबही? हँ, तोहर नाम की छौ रे बाबू? 15 आँय? 20 मिनट में। नाम 2 घंटा छौ तोहर? आँय, तोहर नाम 2 घंटा छौ रौ? नाम पूछै छियौ, कहै छै 2 घंटा। हँ, की नाम छौ बाबू? शोभित कुमार। 2 घंटामे कहैया ई हम धान रोपनी कऽ देबै। आ देखियौ गणेशके, ई चड्डी पहिर कऽ धान रोपि रहल अछि। देखियौ केना बिया आगाँ आगाँ फेकै छै, खोलि कऽ बिया बीज धानके। आओर देखियौ नजदीक से कनि देखा दियौ। देखियौ धान रोपनी। अन्नदाता किसान, जकरा हम अहाँ ई सब मजदूर मेहनत करै छथिन तऽ बाजार तक जाइया तऽ हम अहाँ कीन कऽ खाइ छी। जँ किसान 120 दिन लगतै उपजा में। 120 दिन? 120 दिन लगतै एकरा होय में, नमहर में। नमहर तैयारी कम्प्लीट। तैयारी कम्प्लीट भऽ जेतै 120 दिन में। मतलब 3 महीना। 3 महीना, 3 महीना भऽ गेल यऽ और हँ, 4 महीना भऽ जाइ छै ने। चौथा महीना में चावल बनि जेतै। नहि, कोन छौ ई धान? कोन धान रोपै छी बौआ रे? बूढ़ी माता कहै छथि हाइब्रिड। देखियौ बूढ़ी माता सेहो छथिन एहिमे। धान रोपनी हाइब्रिड। देखियौ बूढ़ी माता कहै छथि। पूत कपूत होइ छै, माता कुमाता नहि होइ छै। देखियौ मातो एहिमे लागल छथिन आ गणेश कुमार बराबर से अपन लागल अछि। की गणेश? हँ हँ। नहि? हँ। आ उम्हरसँ धान जे उखाड़ऽ वाला छौ बिया, ओ टकला खाली देखै छौ हमरा तरफ। नहि ओकरा की कोनो दिक्कत की? नहि नहि, कोनो दिक्कत नहि। देखियौ एकदम लाइव टेलीकास्ट। आ बगलमे देखियौ सूखा छै खेत जमीन। बोरिंगसँ कते खर्चा कऽ कऽ लोक किसानी करै छथि, तैयो उपजै नहि छै। आ मेघ होइ छै लागल, बादल छै छैल, लेकिन बारिश नहि होइ छै। आ महग की हूँ हूँ हूँ। देखियौ औरो खेतमे किसान धान रोपनी। मिथिला क्षेत्रके धन रोपनी भऽ रहल अछि ने गणेश? हँ, मिथिला मे भऽ रहल छै। मिथिलामे। एहिके साथ कहियौ जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।